देखियौ इम्हर बहुत सारा चीज सब बनल छै और इम्हर कनि अइयौ बुझाइए आँख मिझा गेलै कि कनि भौजी कनि साइड हो की कहिए की कहि सकै छी अहाँ जब नहि चिन्हल छै तऽ लोक नहि बौआ कनि इम्हर इम्हर भट्टी पजारल छै एहिमे कचौड़ी छनाइ छलै लेकिन बुझाइ आटा खतम भऽ गेलै आटा लियौ कचौड़ी के कनि पूरा फुटेज लियौ पैसा छै तो अथी ई कहि रहल छथिन कि हलवाइ छिट्टा किया खाली छ कचौड़ी सब भरि दहक ई चच्चा एते भतीजा के प्रेम के प्रति एकदम समर्पित छै और देख लियौ हमर तस्मै बनल छै तस्मै देखो पूरा क्लोज करियौ देख लियौ कते किशमिश छहोरा अहाँ सब बहुत सारा तस्मै देखने में है लेकिन एकर सुगंध से ही हमरा मोन भरि गेल आगे की सब तते सुंदर तस्मै बोलल छै आ, आ, पूरी छै आ बौआ आगे बतेता की छै बौआ ई पूरी छै। आगे ई सब्जी छै। कथी कथी के छै अहाँ कनि बतैयौ। मटर के, आलू के, कोबी के। मटर के, आलू के। अहाँ के टोपी बड़ चमके, नानी गांव से मिलल हन? आ अपन गांव के बाबूजी के छै। चलू बहुत बढ़िया। झुनालाल जी। हाँ सर। कनि अहाँ मिलैयो अपना परिवार से। जी सर। अच्छा, जिनकर मन मतलब मुंडन छलन। हाँ, देख लियो अखन जे बौआ के देखलियन। आओ हैया इम्हर आओ बौआ, हिनकर इम्हर देख लियो। इएह बौआ की मम्मी भेलखिन, यानी हिनकर भावो भेलखिन नहि, ताहि दुआरे झूना लाल जी एखन फोटो नहि खिंचा सकैत छथिन कियाकि सीमा मे बन्हायल छथिन। हिनकर भावो भेलै और ई बड़का भेलै छोटका और ई बड़का। मुड़न कराओ, टेटा काटो। और देखियो, पता है, जखन भी कोनो एहन शुभ काम होइ छै तऽ मामी के बड़ गिंजन होइ छै आ मामी के गिंजन कऽ रहल छथिन हैया आ सेल्फी पर सेल्फी खिंचा रहले हन। भाई, हम कहाँ कुछ के लिए नहीं कुछ के लिए। चूना लाल जी चाहै छथिन, अच्छा, चूना लाल जी चाहै छथिन दू लाइन गीत गाबि दिअ। कनि गीत गाबि दियौ मामी के लेल, मामी के लेल गाबि दियौ। कनि साइड भऽ जइयौ, हँ, साइड भऽ जइयौ मामी के लेल। हाँ, कनि हँसि कऽ कहू। हाँ, मामी जी, हिनका लेल दू लाइन गाबि दियौ। कनी हंसियौ न सजनी। बाप रे बाप। गुलाब कहैया। ओहो। गुलाब कहैया फूल झड़ी झड़ी का। आहा, कनि साइड भऽ जइयौ। ये ओहो। फूल झड़ी झड़ी का अहाँ सा सिंगार कहैया। जय हो चूना लाल जी। गुलाब देख लियो, चूना लाल जी एते खुशी छथिन कि आइ साढ़ू को तो एलू हन हिनका भतीजा के अथी में। दुनू आदमी गला कनि मिल लियो। सारू भाई। अच्छा, हिनकर मामो छथिन। मामा भी छथिन? कहाँ छथिन मामा? मामा जी भागि गेलखिन। मामा पूरी छानै छथिन। चूना लाल जी, अहाँके के लगथिन मामा? साला, साला, साला। तऽ कनि हुनका किछु ताला लगा दियौ। अपने से, अपने से। कनि ताला लगा दियौ हुनका। गला कनि मिल लियौ हुनका। हट जाओ बउआ, हट जाओ। दियो, अपने से ताला लगाओ। चलू, बहुत ही सुंदर लागि रहल छै हिनका घर परिवार सब मिल कऽ और अहाँ सबके केहन लागल, जरूर कमेंट के माध्यम से मिलब। दर्शक बंधु, हिनकर मतलब परिवार से भी मिलब, हिनकर बौआ और परिवार दुनू से मिलब अहाँके। बौआ तऽ होइया छै यौ। ओ हिनकर हैया मिल गेलै बौआ। बौआ मिल गेलै। कनि बौआ के फोटो देखियौ। झूना लाल जी के लक्ष्मी घर में इएह आयल छलखिन हन। की नाम छन दाई के? दाई के नाम की छै? की नाम छै? भूल गया? हाँ? बुझो पापा के। आयुषी कुमारी, यानी झूना लाल जी के ई बेटी भेलन। हमर नाम आयुष, ओकर नाम आयुष। ओ तऽ आयुषी जे छै से ई भेलन झूना लाल जी के एके गो लड़की भेलन हन। कते साल के है दाई? 6 महीना भेलै सर। 6 महीना भेलन हन और आयुषी नाम छन। और देख लियौ बौआ के मुंह कते सुंदर छन। आब हिनकर मुंह देख लियौ, बाबू के मुंह देख लियौ। हिनकर अहाँके अपन- मिला दियौ कनि सब्सक्राइबर। एक मिनट, एक मिनट, अहाँके अपन बेटी है? हाँ सर। हैं? है, कन्ना पर प्रूफ करा करिए, प्रूफ करा। आइ प्रूफ छै ने, मुंह दुनू आदमी के छै एकदम। मिलै छै पापा के मुँह मिलै। मिले है। दर्शक बंधु केहन लागल हिनकर नाम आयुषी के? आयुषी के बारे में जरूर कमेंट लिखब और आयुषी के मम्मी से भी मिला रहल छी, कनि हुनकर मम्मियो से भी मिला दियौ। पता है हम सब चाहे, हम चाहे छी कि ज्यादा से ज्यादा अहाँ सबके मिलाबू, कियाकि 365 दिन अहाँ सबके टेंशन से हंसाबऽ वाला चूनालाल झूनालाल फोफी अहाँ के सामने अछि और अहाँ सबके मतलब वीडियो में मतलब घर बैसल इंटरटेनमेंट कराबऽ के लेल हमेशा ई सब तत्पर रहै छै। हिनकर परिवार सब देख लियौ, दुल्हा छथिन, दुल्हिन छथिन और दुनू आदमी अइयौ कनि आराम से आगे तकियौ, आगे नहि दिक्कत छै कोनो, आगे देखियौ। ई दुनू गोटे के जोड़ी केहन लागि रहल यऽ अहाँ सब जरूर बतायब। कनि अहाँ सब अपने सब साइड भऽ जाउ, पीछा बौआ सब, अहाँ सब कनि पीछा भऽ दियौ, दुनू आदमी के आबऽ दियौ, कनि क्लोज करियौ दुनू आदमी गोटे। अहाँ सब ई सब नहि पहिरैयौ। हँ, दुनू गोटा के और दियादनी कनि हँसियौ ने। और हैया छथिन दाइ, हिनको से जे छै से मिल लिअ, यानी झूनालाल जी, झूनालाल के पत्नी और साथ में हिनकर बौआ छथिन सेहो आयुषी कुमारी। तीनों आदमी से अहाँ सबके मिलेलहुँ और हिनकर परिवार के, हिनकर भाई सबसे मिलेलहुँ, भतीजा सबसे मिलेलहुँ, लास्ट में हिनकर मम्मी सब भी मिलब और सब गोटे से मिलला के बाद अहाँ सबके केहन लागल जरूर अहाँ सब कमेंट में बतायब। तऽ किछु सवाल, एक दूगो सवाल अहाँ सब पूछि सकै छी की? मतलब इजाजत छै? हँ सर। अच्छा, अहाँ सबके अगर इजाजत छै तऽ बस इएह पूछब जे ई जे काज करै छथिन एहि लाइन में, तऽ ओहिसँ अहाँके कोनो दिक्कतो अइ की? आँय? हिनकर जब वीडियो अहाँ देखै छियै तऽ अहाँके केहन लागैया? मतलब अपने आपके जेना अपना गांव समाज के बहुत सारा लेडी छथिन, बहुत तरह के बात मन में सोचे छथिन, लेकिन अहाँ जब हिनकर वीडियो देखै छियै तऽ अहाँके केहन मतलब बुझाइया कि मतलब ई एक कला छै कि एना छै, या मन में कोनो भी तरह के हिनका प्रति? चलू देख लियौ दर्शक बंधु, कहै छै हर आदमी के कामयाब होय के पीछे केकरो ने केकरो हाथ होइ छै। हिनकर परिवार पूरा तरह से हिनका साथ दऽ रहल छनि आ बस अहाँ सबके साथ दै के कि जेनाहिते सब आगे से आगे बढ़ि कऽ मिथिला मिथिलांचल के भोजपुरी में जेनाहिते नाम सब कमेलकै, तेनाहिते हिनका आशीर्वाद दियौ झूनालाल जी के कि इहो सब आगे से आगे बढ़ि कऽ अपन मिथिला मैथिली के नाम करता, अहाँ सबके हमेशा एंटरटेनमेंट कराबैत रहता। तऽ दर्शक बंधु, और अहाँ सबके मन में कोनो सवाल यऽ तऽ जरूर अहाँ सब कमेंट में बतायब जे अगला बेर हम सब आयब तऽ जरूर अहाँ सबके एकर जवाब देब। और दुनू आदमी के एक एगो बात आब जे मतलब अहाँ की कहऽ चाहबन हिनका लेल दर्शक बंधु के, मतलब अहाँके मोन में अगर कोनो तरहक बात है, बहुत पढ़ल लिखल, बहुत ही गंभीर और बहुत बहुत ही सुंदर छथिन हिनकर धर्मपत्नी, तऽ अहाँ की कहब कहऽ चाहबै दर्शक बंधु के हिनका बारे में जे ई आगे बढ़थिन या कोनो तरहक हिनका साहस दियौ, मनोबल बढ़ाओ, की कहऽ चाहबै अहाँ? बोल दियौ, बोल दियौ ना। गांव घर में छथिन और बहुत ही लोग के बीच में मतलब इकट्ठा छथिन, ताहि दुआरे बजै में शरमाई छथिन। देखियौ, अपन मिथिला मैथिली कतबो भी आगे किछु भऽ गेलै, लेकिन अखनो भी सभ्यता संस्कृति जागृत छै हर आदमी में। देखियौ हिनका कतेक मतलब लाज धाक लगै छनि कि घर के सब लोग मौजूद छथिन तऽ हम केना बजिए। तऽ बुझलियै, एकरे संस्कार कहल जाइ छै। आ बहुत आदमी ई होइ छै ने आगू देखै छै ने पीछो आ डीजे पर नाचि लेलहुँ, बस भऽ गेलै, भोजपुरी गाना पर नाचि रहल छी। कम से कम लाज करबाक चाही यौ सरकार। एकरे कहै छै सभ्यता और संस्कृति। बजैयो मे धाक होइ छै कि परिवार के लोग छै, माँ बाबूजी छथिन, गाँव समाज के छै, केना दू लाइन बजू। तऽ एहिसँ बहुत चीज सीखऽ के अहाँके मिलत ब्लॉगसँ। और बस हमसब बहुते बातचीत कऽ लेलियै। नहि, एगो मम्मी जी अहाँके बचि गेलखिन, सब गोटे के बातचीत कऽ लेलियै। अहाँके मुँह पर देखियौ तकै है, बजै छै। ये आ हा हा बजै छै तऽ अहाँके मुँह पर तकै है। रुकू रुकू, हमरा तो पता ये बच्चा आइ काल्हि चालाक भऽ गेलै हन। बच्चा आइ काल्हि बहुत चालाक भऽ गेलै हन। पहिले बड़का होइ छै बच्चा तऽ बुझै छै चॉकलेट लऽ कऽ लेना, बहुते जे पाइ जे दऽ देतै, कहि रहल हमरा पाइ दे ले, सुख लेब, हमर मुँह देख लेला। हाँ बाबू ये। नहि, रुक जाओ, हम मतलब हम सोचै छी, मतलब 200 में काज भऽ जायत कि 500 में, हम देखै छी बच्चा के काज करी नहि, बुझलियै? तऽ मम्मी जी कहाँ गेलखिन अहाँ ले? देखियौ ने, अहाँके मुँह पर तकै है। मुँह तकै छै, आब मुँह नहि तकतै। दाइ, तोहर कर्जा सधा देलियौ, आब नहि, आब नहि। देखियौ। आब नहि देखो। देख रहल है तैयो अहीं के। हमहूँ अहाँ ले। लिअ, हाथ में लिअ। बौआ भी सम्हारे वाली नहीं छो। के आब चला के थे बच्चा, ओ चचा के देखा रहले हम जे लो ले लियो, जे खुएलियो तरकारी तस मैसो कर लो ले लियो। गए चचा के बड़ चिन्है छी, तो बाप के नहीं चिन्है छी। हौवे कहि हो। तकै छै, देखियौ ने। हां, तकै है। मम्मी जी है छथिन। अब हिनकर माताजी से हम सब मिलब। इएह माताजी हिनकर भेलखिन। और बुझि लियो बाबूजी के गुजरि गेलाके बाद माताजी के ऊपर में पूरा कार्यभार घर के आबि गेलै, और केना के चार चार चारो भाई के एक दोसर के जे छै से घर परिवार पूरा सारा मतलब सहारा एके गो छलखिन तऽ हिनकर माताजी। देखियो दर्शक बंधु, गरीब के घर में ही कोई आदमी निकले छै, अहाँ सबके मानऽ पड़त। अमीर के बाल बच्चा तऽ ऐशबाजी में बर्बाद भऽ जाइ छै। आइ देख लियौ झूना लाल जी गरीबी में रहि कऽ भी संघर्ष कऽ कऽ एक परिवार के जिम्मेवारी जब हिनका पड़लै विवाह भेलाके बाद, तैयो जाकऽ एहि लाइन में संघर्ष नहि छोड़लखिन, और अपन मतलब अपन मतलब जे प्रतिभा छनि हिनकर प्रतिभा के जरिए अहाँ सबके दिल पर राज करै छथिन। हिनकर माताजी से मिलब। झूना लाल जी, अहाँ के माताजी के कतेक बड़का हाथ छै? अहाँ एहि कनि इहनको देखा दियौ, बौआ कनि पीछे भऽ जाउ। ई मतलब हिनकर अहाँ के माताजी के कतेक हाथ ये अहाँ के एहि लाइन में साथ दै के? हमरा तऽ बहुत सपोर्ट कर दैया। बहुत सपोर्ट केलखिन। जी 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 सर। और बिना सपोर्ट के कोई आगे भी नहीं बढ़े छै। जी, जी, तऽ अहाँ के माताजी मतलब आगे बढ़बै में बहुत साथ छल। हाँ। अहाँ के भाई परिवार के केहन मतलब नहीं, सबके सब छै। पूरा परिवार के लोग हिनकर साहस दऽ कऽ एहि लाइन में भेजलखिन, और एहि लाइन में भेजला के बाद एक हिम्मत हौसला देलखिन। अखनो भी अपना गाँव में संयुक्त परिवार छै, एकरे देख लियौ कतेक आनंद अबै छै कि पूरा परिवार मिलकऽ हिनका एहि लाइन में भेजलकन, पूरा सपोर्ट केलखिन, तब जाकऽ आगे बढ़लखिन। कहल जाइ छै कि जब तक कोई अहाँ के पीछे सपोर्ट नहीं रहा तब तक अहाँ के आगे अकेला कहै छै अकेला चना कितना भार फोड़ेगा। तऽ हिनकर माताजी से भी किछु सवाल पूछब जे बौआ जब अपने के एहि लाइन में गेलै तऽ केहन लागल अहाँ के एहि लाइन में गेला के बाद? कियाकि अहाँ के परिवार में तऽ कोई नहीं छलै एहि लाइन में, तऽ अहाँ के केना बुझायल जे हमर बेटा एकाएक एहि लाइन में चलि गेल? आँ? बहुत बढ़िया भेल। मन में मतलब खुशी भेल कि हमर बौआ ई लाइन में गेल? कोनो तरह के मन में ई भी भेल कि गांव घर के लोग की कहत जे बेटा ई लाइन में चलि गेल? आँ? देखियौ अपना समाज में अखनो भी बहुत एहन लोग छथिन जे मन में सोचै छथिन कि एहि लाइन में धिया पुता चलि जाए तऽ लोग की कहत, लेकिन फिर भी माताजी हिनकर कलाकारी के हिनका प्रतिभा के आगे बढ़ेलकन, एहि लाइन में एलै। ई कनिको नहि सोचलकै कि लोग हमरा की कहत। इएह सबके दिल और दिमाग में हेबाक चाही। बस आब हम सब हिनकर माताजी सब भी मिलेलहुँ, परिवार सब भी मिलेलहुँ, हिनकर बौआ सब भी मिलेलहुँ, सबसँ मिलेलहुँ, और बस हम सब एना किछु भोजन कऽ ली। फोफी जी के सबसँ ज्यादा भूख लागल छै। हम बौआ खिलाबै में बिजी छियै। जखने झूना लाल जी फोन केलखिन कि फोफी जी आ जाइए, हमरा बुझाइया दिनों में नहि खाना खेलके जाय, भोज खाय ला जाय। हम तऽ बौआ खिलाबै में बिजी। आब ई नहि के बाद में लड़ाई करब। अहाँ दिन में खाना खेलिए ने? और नहीं तऽ कि दुई बेर। ना, झूठ बात। दुई बेर। ई जखने सुनलखिन कि हमर कलाकार के जे हमर मतलब घर पर में फंक्शन यदि कहलकै यो सर राइते में भोज खा लेबै दुनू बेर के, दिन आ राति के, तऽ ताहि दुआरे तें पेट के अखन बगले के में छै। पूरी छना रहल छी, तें अखन और पूरी छना। देख लियो हमरा सबसे लागैया ई सारू के बारे में जे सारू के साथ भूख लागल छै। और जखने एला तऽ की कहै छथिन जे हम भौजी के साथ मजाक करब। बात उचित छै? जी जी जी। कखनो सारू कखनो भौजी। अहाँके परमिशन मांगऽ पड़त घर वाला सब। की परमिशन की मांगऽ पड़तै सर? और नहि, अहाँ देबै कहि तबे दियौ अहाँ बतियेतै। परमिशन दऽ दियौ तबे तकर बाद। चुना लाल बतिया सकैया, नहि तऽ नहि बतिया सकै छी। बतिया सकैया। हाँ, ने? चल चल चल। I love you, I love you भौजी। क्या कहती है बताइए। चुना लाल जी देख लियौ पीछा कऽ रहलियै घर पर। बतियाइए ना। अरे राज कथी के होता है? अरे वाह। क्या कहती है हमरा बारे में? हमको बियाह होगा कि नहीं होगा? अरे वाह, कहियो नहीं यह करा देता। बताइए भौजी, क्या करिएगा? हाँ? होगा, बोल दिया है भौजी। अहाँ कहियो ने वएह गाँव में करेता। पूछिए ना किसी। अपने गांव में करवा दीजिए ना। अरे भौजाई से मजाक कीजिए ना। आए। कब करवा देंगे? अहाँ प्रॉमिस करियो कि हम बियाह करा देबै। प्रॉमिस करिए, बियाह करवा दीजिए। भौजी के क्या बहिन नहीं छै कोई? कहिए हे ना। अहीं जकाँ कोच, अहीं जकाँ फ्रिज चाहिए कोनो। हाँ हाँ, सेम टू सेम। आबिते मातर की कहलखिन हम चुना लाल जी यौ हमरा सारू के कोच मिलले, फ्रिज मिलले, गोदरेज मिलले, हमरा मिलत कि नहीं मिलत? कनी देखा दियौ ओहो सबके कनी फोटो। हाँ हाँ, आइयो। कनी चुना लाल जी अपने जाओ, देखा दियौ। देखियो देखियो दर्शक बंधु, ये हमरा सारू के फ्रिज मिलले। हट जियो बौआ, सारू के फ्रिज मिलले। हाँ, बजै है ले अथी हँ देख लियौ देखै छियै ई चीज मिलै कोच देखियौ एकदम फैंसी कोच है। आब सारू के जब एते चीज मिल सकै है तऽ हमरा की मिल सकै है? ट्रंको छै। आँय, ट्रंको से मिललै हन। आब कहियौ तऽ हमरा कुछ नहि मिलतै? की हो सारू? मिलता नहीं की है। बुझा ना। जे हमको मिला से मिल सकता है। कमलो है, आब देखियौ कमलो है। ई कमल बहुत ही भारी। हँ, तऽ देखै छियै एते चीज हमरा सारूके मिललै हन।